कहली हैं? त बगैर कहले बोरा आबि के घर में हम लड़ि ककरो के नहि गेलहुँ। किछो कहली। बगैर कहले हमरा से के रोड रास्ता लोक बोरा नहि चलऽ दै सब छै भेट तोड़ दी। आँय? भेट नहि तो हमरा के लगे। कहली, आ, झूठ बजा, झूठ बजा, झूठ। दियौ, दियौ, झूठ बजी तू। नीक से, नीक से हैं? तोड़ू, नीक से। देखल जा हो। रुक, अकरा एना नहि, अकरा एना नहि होतू। रे मौसा, थाकि तू गेलही, तू थाकि गेलही। तोर किरिए, तोर किरिए, हे राजा माहुर खाके कहियो मर जाई, पियल न छोड़बा कनिया। त कुछ कर जाई। बौआ खलकै तऽ कनि हमरो दिअ ने। बाप रे बाप रे बाप रे बाप, एकरा देखते हमरा लागैए कि जेना धह धह आगि फेकऽ लगैए देहसँ, जे धह धह आगि फेकऽ लगैए। गे ये एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ? आँय, कोन मुँह तू उठा लै छी अङ्गनामे पहुँच जाइ छी से कहता? आँय, की करै छै तऽ खाइ लए तऽ मंगली। खाइ लए फ्रीमे आबै छै, फ्रीमे आबै छै, फ्रीमे आबै छै खाइ लए? आँय, फ्रीमे आबै छै खाइ लए से कह ने। बाप रे बाप, कनिए तऽ खाइ लए मंगलियै, जाके देखी ने बाहरमे, जाके देखी ने एगो रोटीके कीमत की होइ छै से। आँय, घरमे आबै छी थार भरि कऽ खा लै छी, भरि पेट एकदमसँ ठुसि लै छी, आ सौंसे गाँव जे टहलल फिरै छी, अङ्गना अङ्गना पुतहुके जे खिस्सा कोने फिरै छी, पुतहुके जे जे खिस्सा कहै कोने छी से तऽ पुतहुके। कहिए दै। आँय, नहि तऽ तो नहि करबी तऽ हमर माय आबि कऽ करतै? आँय, कि तोहर मरलाबा से आबि कऽ करतै? के करतौ? आँय, खाइ छी चारि थारी कऽ तू, तऽ तो ने करबी गे? मुँह तो एक डियना पकड़ के चढ़ा दी, डियना पकड़ के चढ़ा, डियना पकड़ के चढ़ा दी, चढ़ा दी डियना पकड़ के। बाप रे बाप, बजत बजत हमर माथा लगैए कि जेना खपा खपा जकाँ उड़ल रहैए। आँय गे, ये केनियो लाज शरम कर ने, कर ने, आँय? एते गंजन खाइ छी, एते मारि खाइ छी, बाप आ कतऽ जाके जे डूबि खसि कऽ मरि सुख जेबै। चैन से सुतहु नहि दे है, कथी भेलै? हेतै कथी? की मर्दबा? तोरा रोज मन में के कथी हो गया? कीर्तन हैं? भजन छै से होइ छै, और कथी हेतै? मतलब बौआ तऽ एगो खाना मंगलियै, आरो किछो नहि कहलियै। तऽ खाना मांगे तऽ जब बुझै छी हम एहि टाइम में सुतै पड़ै छियै तऽ शोर मचाबै जरूरी छै लो? आँय? शोर मचेतै ने एकरा। आ नहि देखल खेती अखन तऽ की एकरा भऽ देखल जेतै? जाइ छै बेटा पुतोह के सुख देखल जाइ छै? मन तऽ ठोटी मरि जेतै, मरि जेतै तोरा, बुझली ने? दही मानसा तू हियाँ देह टटा आब तोहे मालिश कर। देह टटा गे। हम थाकि जाइ छी। तोरा एक इलाज तऽ ओहिना बढ़िएँ ऊपर से से होरली सामान सैद गेल। तोरा जे मारि नहि लगे हो ना तऽ तू की कह बोली चढ़ल जा हो तो, बुझली ने? हमरा समझल छै हमरा? हैं? हमरा के मालिश कर दियो नीक से। जे हमरा दुनू प्राणी जब रहै छी सुख चैन से तऽ कम से कम तू शांत रह, बुझली ने? बोला बोला के, बोला बोला के बीपी हाई करवा दे। तोरा हम आराम से समझा दै छी प्रेम से। जखनी बेटा के शादी बियाह लोग कऽ दै छै तखनी से ओकर बाल बच्चा घर द्वार सब छूटि जाइ छै ने, ताहि दुआरे या तऽ तू कतौ भीख मांगि खाय लए चलि जो, या तऽ डूबि धसि कऽ मरि जो, नहीं या सुन, तऽ कतौ वृद्धाश्रम में जाकर रहि जइहे जो। से ओना कत्तो जाओ कैसे हमरा कोई फर्क नहीं, तू छै बस भऽ गेलै, बुझली? दूरा पर तोरा कहै छौ अगना नहीं टप तऽ किया टप छियै? हैं? दूरे पर चलिए, भूख लागल है तऽ चलि। है बस या तऽ रोटी दऽ दीही ने तऽ अगरा भगा दो, बुझली? घर में छै मर्दवा से हम दिए एकरा खाय लए। नहीं है खाय ले, जो। हाँ? जो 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 जा जा के जो दूरा पर आके तो निकल ली फेर, आ कोई हमरा उपराग देलकै कि तोहर माय एना ओना करे हो तऽ फेर अभी तक कनके धोलाइ लगलो हन, तकर बाद पता चलतौ। मर्दवा तो तऽ सरियेबे नहि करै छी नीक से। ई मुंह दाब के कोई मार के किया नहीं दै छै पता? हम नीचे तऽ से मारि सुतल देबे करबो, मारि देबो। कोन मर्दवा तोरा डरे हम नहि किछु छै। कहब। नींद हरमाज भऽ गेल। देखिए कनि जाके ओम्हरो देखिए तऽ जवानी भेलै कि नहि भेलै। बड़ा काका। हँ बौआ। ओ एगो बात कहैके छल। की? ई लाली काकी, काकी बेटा ना है कलुआ। हँ। ओ की भेलै? दुनू दुनू साँय बहु देखै छै काकी के डेली मारे है, पीटे है, खाना नहीं दै है। तऽ किया मारे पीटे रे हमरा? ओ नहि समझ रोज के रोज देखै छियै हल्ला होइ है तऽ हम हल्ला तऽ सुनै छियै, लेकिन तू कहै छी तब हमरा थोड़े गहराई में जाय पड़े है। हाँ, तऽ रोज के रोज देखै छियै। किया नहीं मारे रहल है? जाइ है तब हम तोरा कहलियौ। हम जेबै तऽ बच्चा समझ के तऽ हमरा मारतै। अरे मारे है किया से नहि कही। की पता बे, दुनू साँय बहु माने रोज के रोज मारते बुढ़िया के। हाँ, मारे। अरे, खूब सुनने रहियै बेचारी दोसर अंगना से आनि आनि के जे छै ओकरा पढ़े लिखे ला मार भात आनि दे आ बेटा के खिया, बेटा तू खुआ जो स्कूल ई तऽ पढ़ै ला। ई सब तऽ हैं, तूहे सब कते जानबा। कष्ट काटि के हमरा याद है बात के, एते कष्ट काटि के ओहि बेटा के पोसल के पलल के। आ बापो नहीं है, बापो नहीं है। आ बापो नहीं है। आ से तब तू कहै छियै एते कष्ट दे है, आब ई बता ओकरा के नीक होतै ओहिमे? ओहि के कोन गाँव के रे? अरे हमरो मालूम नहीं, हम गाँव बड़ा गाँव के नाम नहीं हमरा याद है। अरे हमरा लगे लड़ाकू खानदान के है कदम। आ ये हेतै। तब? आ ओकरो होतै, कलुओ के सिखा पड़ा के तुल के मती मार लेन है। मती मारि लेन हेतै। माई के नौकर तरफ खिया के। हाँ, माई के तरफ तब जाइए नहीं दे है। आ बता एते कष्ट ओकरा दे है, दशा करे है, बड़ा मुश्किल है, बाप रे बाप। बाप रे। रे नहीं आ उ जे कनतै कलपतै पड़तै दुनू के पड़तै कि ओकरो जे बेटा होतै बुझलही? तऽ ओकरो बेटा उ तऽ होबे करतै। ओहने दशा उ करतै तऽ भगवान के देन है। आइ तू तोरा हम सदेब तऽ हमरो आइ भगवान सदेतै, तेसर सदेतै, चौथा बात तऽ सदेतै। हइए सही कि हम जे माय के बाप के अथी दुख देबै तऽ हमरो देतै। आइ ओकरा काल्हि बेटा होतै, पुतोहु होतै, ओकरो घर से निकालतै, ओकरो खाय लए नहि देतै। ओकरो बेटा तब याद एतै दुनिया आकाश पताल जे हम कहियो एहन माय बाप के दिक्कत देने छलियै तऽ आइ हमरो दिक्कत होबे दैये। करतै ई सब। ताहि लेल बुझलही? तोरा कहलियो कि कनि तू बड़ हमरा मिलतै नहि तऽ हम तऽ समझेबे करबै, बुझि गेलही? हमरा मिलतै तऽ समझेबे ओकरा, मानतै मानतै नहि तऽ ओकरा हम जाइ छियो आ दफा समझेबो करबै। ओकरा। ठीक है। बाप रे बाप, एहन जुलुम नहि देखलहुँ गाँव घरमे यौ। जा कतौ जाइत रहै छै तऽ केला टोक टाकि दै छै। की भेल? एगो चीज सुनू तऽ, एना ते मूड कैला अथी भेल? हमर मूड हमेशा सनकले रहे है। आन की भेल? दिन आन दिन अहाँके कहाँ सनकल रहै छलै, आइ केला सनकल है से पहिले आन कहू दिन ने। के हमर 24 घंटा हाइए रहे। बाजू ने, की ला रोकले? हम काम से जाइ छली। अच्छा, तऽ अहाँ काम से जाइ छी तऽ सब तऽ कामे से जाइ छै, लेकिन एगो चीज कहू, हाँ। हाय रहैया तऽ माइये पर सबटा गिरा दै छी आ बहु नहि यऽ? कहै ला की चाहै छी? कहै ला ई चाहै छी जे मायके जे गंजन करै छी दुनू प्राणी मिल कऽ, अच्छा। कनिया या अहाँके दोसर घर के हाँ। ओ करिते तऽ चलिते, अहाँके माय जान देलक हैं, ज्यादा विधवा माया भऽ कऽ। माया ज्यादा लगे है। हैं, तऽ माया तऽ लऽ जाउ ने हमरा मायके, अहाँ अपने घर में रखब। देखो, हैं? सुनू ने, बुढ़िया के जते जमीन जथा छै, जे जगह पर सुख कऽ रहल छियै ने, हमरा लिख दिअ। हमर बाप के जमीन है, बुझलियै? हमर हम जमीन लऽ है, लेबै। बुझलियै? बाप नहीं है अच्छा। तऽ आब जमीन हमर भेलै। तऽ सुनू ने। आ हमर माय है, हम अपना माय के मारी काटी कुछो करी, हाँ। ओहिसे अहाँ सबके की जाय है? ओ नहीं हैं? अहाँ के चलत, जहाँ माय के मारी काटी कुछ करी, ए, सर समाज में एना करबै, पंच बनेला, तऽ लोक पंचायती कहत। करेला। हाँ, पंच लोक बनबे करत। हाँ, हम मारब दुनिया माय के मारब। किया की करब मारबै अहाँ? से? बाबू अहाँ के रहे तऽ ओएह के बाबू के आनल माय छै तऽ माय खराब भऽ गेलै आ बाबू दुनिया से चलि गेलै तऽ हाँ। नीक रहलै हम तऽ नहि? चाहे छियै कि इहो हमर जे माय है बुढ़िया, ओहो चलि जाय टन धऽ तऽ बड़ नीक। अच्छा। बुझलियै? दुनू प्राणी सुख चैन से रहब। हे ओहो, यौ घर के अहूँके लीला बेटा बेटी हैत ने तऽ अहूँके कहत जे ई बुढ़वा चलि जेतै तऽ हम हाँ। चैन से तखन केहन मोन है। देख लेबे, देख लेबे। सासु होते हमर बेटा मारी बेटी गंजन करते ना, ना। अपने वृद्धा पेंशन हम वृद्धा आश्रम में कतबो चलि जेबै। वृद्धा आश्रम में जेबै बुझलियै कि ने? ने, लेकिन ओ दिन के याद करियो जे सासू के गारा के घाट हमरा के घर में की पुतोहु बीते से गारा अहाँ रहै, बुझबै? तखन हैं? बुझबै। जब हम कथी घर में दुनू बीते? प्राणी कनी खुश रहै छी तऽ उ हाँ। बीच में बुढ़िया आबि के टांग अड़ा दे, अच्छा। मूड गरम कऽ दे। अहाँ की जाने गेलियै? सुनू, गेलियै? बुढ़िया आबि कऽ टांग गड़ा दे है, बूढ़ सूढ़ छै तऽ अहाँ समझा देबै कि नहि कि मारबै पिटबै तै से समझ जेतै? समझाबे समझाबे तऽ थकि गेलै दुनू प्राणी। कहै छै दूरा पर रह, खेनाइ पिनाइ टाइम टेबुल दै छी, जखनी मन तखनी। जेना हमरा लोग एक दिन में बुझा 50 बेर खाए बुढ़िया की खाए, हरदम बुआ खाए ला दे, ई खाए जब दे। तऽ एक बेर सुनू, कहै छी एक बेर भरि पेट कऽ खिया देबै तऽ हुनकर पेट छै कि पोखरी है से पहिले एहन बात अहाँ ओकरा बाजै तऽ छियै। कतबो खिएबै ने, जाउ, कते तऽ कष्ट- दोसरा लग सुनू कहत कि पहिले, बेटा जकरा हमरा अथी देबे से, नहि करे है। कते कष्ट काटि कऽ माँ अहाँके पोसने यऽ से अहाँके याद यऽ? हाँ, तऽ सबके माय बाप कष्ट कहू, काटे। कहुए पोसने यऽ? बुझलियै? हमरो कहू बेटा होतै तऽ पोसने कष्ट अछि? काटि के करबै आ आँय? की करबै से हम करबै, आहिना बुझलियै ने? चूरत तब नीक लागत। ए, आँय? चूरत। आहिना जे हमरा के पकड़ि चूरत? कऽ हमरा के थारी चूरत? एगो दऽ देत, कहत जो भीख मांगि कऽ खो गऽ। ककरा औकात है कि हमरा थारी? आलतू फालतू नहि बाजू, बुझलियै ने? आलतू फालतू आ ज्यादा नहि हमरा बाजै छी, समझाबे के अहाँ कोशिश जेहन नहि करू। कऽ रहल छी से कहै छी, बुझलियै हम बड़ ने? नीक कऽ रहल छी, बुझलियै? हम नहि नीक बढ़िया कऽ कऽ रहल छी। लोक नहि नीक करऽ देत, लोक के बुझलियै? हमरा नकलो नहि करे के, आ लोक के हमरा सीखू के नहि है, लोक की कहै, अच्छा, बुझलियै ने? अहाँके सीखऽ पड़त एहि समाज में रहि कऽ। अहाँके लिए हम बड़का दोसर सिखाबे करतै, वाला तेसर चलल हन, करतै, चारिम मास्टर करतै, बने एला हन ई हमरा। मास्टर बनतै ने? इएह लए हाँ? टोकली हन। हाँ, एक तऽ पहिले इएह से लए बीपी है, फेर टोकली भऽ जायत हन। अहाँ से बड़का के? बड़की, बुझलियै ए, ने? तऽ बड़का बड़का कथी कहलहुँ अहाँ हमर? कथी मायके मारै कहलहुँ? छियै से बुझै छियै? सबके मारबै अहाँ? तऽ जाउ ने, आँय? कैला मुँह लगाबै कथी छियै हमरा लए? से? मुँह नहि कैला? लगा तऽ अहाँ एहन गलत काम करबै तऽ नहि लोक कहत अहाँके बड़का, समाज नहि में? तऽ अहाँ सुधार आँय? करता छियै, हाँ, सुधारे सुधार वाला। करता छियै, सुधारे वाली हम छियै। दुनिया कुछो करब, हमरा बीच में टांग नहि ए, रह, बुझलियै? सुधरि जायब। केहन पूरा समाज जखन ए। बैठत ना, एहि बीच में जे जखन हाँ। पूरा देख लेबै, देख लेबै, समाजो के हम देख लेबै, बुझलियै ने? देख लेबै अच्छा ओकरो। समाज के देख ले। बेटा गुलहन देला जरा सा भी शर्म विचार नहीं, सास के एते दुख देते छियै ये कनिया कलवा है रे? के छी? के छी हम? गोरा काका। हाँ, कहाँ है कलुआ? नहि छथिन, गेल हथिन कन आँय? काज से। आब ई बताओ, बुढ़िया के दशा देते किया कर छै अहाँ सब? बाप रे बाप रे बाप रे हैं? बाप, बुझाइ छै ई फेर ई धोछिया अंगने अंगने जन गेलै बैन परसै लए। हे, ओकरा के ने चिन्हे है आ के ने जाने है समाज ओकरा जे कते नीक लोक है उसे, बाप। आ तेकरा ओहि नीक लोक अहाँ खराब बनबै छियै। देखथिन, कोनो काज छै तऽ हमरा कहथिन। अगर एलखिन हन नसीहत दै लए, प्रवचन एतऽ दै लए, तऽ हमरा ओते पासमे फुर्सत नहि छै जे हिनकर राम कहानी सुनबै। ओ पंखा जाके चलल अपना है, घरे सुनेथिन। टीवी लागल है। हाँ, आ तब देखू, उएह भेलै अहाँके प्रवचन। हाँ, तब कथी? उएह देखैत रहू, हिनकरे बुझलियै? हिनकरे कमे बुढ़िया के सब कयल धयल। बुढ़िया के सब कैल धैल हैं बुढ़वा जे मरले ओकर जे पाइ मिलले 4 लाख रुपया ओकर जे है से रखने छ गदिया का बुढ़िया के मैट पीट त ल जेथिन ल जेथिन न मांग हमरा सास ल जेथिन हमरा सास मांग के लाजे न कोनो गतर में तोरे ना लाज डूब के मर जा डूब के पता तोरे ना लाज ला ला ठीक है पता तोरे ना लाज हमरा के लाज रह लाज सारा ना दुआ कोनो हे चीजे जा नहीं मार की वाला टुनकी वाला लाख बाबा तेने रे गैर दे केन तू सब क्या दिखल छ क्या मारे पीटे छ तो अपना बोलंग ला जाने तोर हाँ? तोर बहुत हमरे आले देल के सौंसे सेवा कर। प्रॉपर्टी हमने दल के त नहीं दल के जोर कर ले 4 लाख रुपया ल ल हाउ मार के भगवे छ ओकरा बुढ़िया के मार के भगवे हैं? छथिन हमरा घर ए, पर किनन गार शरम कर शरम कोनो गतर में तोहे शरम हैं? कर रे काल्हि तोरो बेटा होतो काल्हि तोरो पुतहु होतो अपना ले बुझल ह? झकने आ अपना ले झकने जे अपन बेटा पुतहु बहनी से मार पर खेते भगत खेते अंगना से छिछियै तो बन हैं? करे ले भेतुस ला, अपना ले ना झकने छी रे कोनो मोहक गतर में पोता। हम कथी ला झकब हम त केन जी के बेटा पुतहु रखने है बाप रे बाप हैं? केहन के आस रखने? करै छियै। तेहन तोरा पुतहु नहि तऽ नहि हमरा फरनाठिये मारपीट करे। मारै छै। आ गारि तेहन दे है। पुतहु मारै छै फरनाठिये लाज फरनाठिये बहु पता अपन बड़ाई कुतबो सुधरि करतै जा टांग सुधरि उठा के जा मुतबो करतै लोक जे है से सारा हे जा वाला थूक देता लोक तोरे थूक थूक देता। देता जे हमरा बुझ गेला थूक देता, जे थूक केहन देता। खानदान के है तोरे थूक केहन देता। खानदान के जे लाज नहीं होए कन्या एको मैया हम के पता तोरे खानदान सरलाहा छौ तोरे खानदान कुत्ता कमीना खानदान छौ के ना वो पता हमरा सरला खानदान के तो अपने छका पकड़ के ऐंठ हमरा तू मुँह मोछ फेंक पकड़ के ऐंठ लेबो ए, नाइथ देबा दुनू श्यामो के तो होसे ना करा त कनी कनी नाथ हैं? नाथ नाथी त बुंकरा कर नाथ के देखी त तू कर नाथ ठीके के कहे बदमाश होता ठीके बदमाश होता ई बदमाश होता तू का मिले है कलवा पर ओकरा। घानी लड़ दे छुकी ने हे जा वाला तहने रे मरकी वाला बकरी बाली सबके आगि लागल रहै छै पूरा खेत के देखियौ काकी कतऽ जाइ छथिन गेल छलियै ओहि गाछीमे बैसल छलियै कहू गाछिएमे बैसल छलखिन देखथुन रे दुनिआँ अनर्थ बीतै छै बुझलखिन कालू बौआ मिलल छलखिन आ कहलियै हन तऽ हमरे सङ्गे झगड़ा करै लए छुटलखिन हँ की कहै छथिन जे की कहै छै हमर बाबू मरि गेलै तऽ माय हमर केओ नहि छै जखन हम दुनू प्राणीके कनि प्रेम देखैए तखन बुढ़िया लड़ाइ ठानि दैए बुढ़िया खाइए लए माँगि दैए आ बुझथुन कोनो आँय? कोनो माय चाहे सास जे बेटा पुतोहके देखतै तऽ जरतै एहनो कतहु भेलै एहन किया लोक जरतै से रहितियै तऽ बेटाके बियाह करितियै हम पुतोह आनितियै नहि ई तऽ काल आबि कऽ बैसि गेल छै कहलियै हन जे यौ ओ दोसर घरके छै ओ लड़ै छै तऽ चलतै लेकिन अहाँ जे लड़ै छियै से अहाँ की करै छियै अहाँके ओ एतेक कठिनसँ जन्म देलथि लड़बे पोसल नहि करै छी पोसलथि कनिया। पाललथि सब कुछ केलथि आ तखन अहाँ ई कर लीला बेटा कऽ रहल छी जन्मेलियै लेकिन बेटाके सुख की होइ छै से नहि जनलियै कानै छथिन ने हमरा दिक्कत नहि होइए सुनत ने कानै छथिन अपनो भगवान बेटा देतै बुझलियै आ जतबे हिनका करै छनि ओकर ओतबे हुनका लए राखल रहतै हम कहलियै हन जे अहूँके बाल बच्चा हैत आ जतबे करै छियै ओहने अहाँ पायब से बुझि लियौ हमरा पहिले चलते गाँव समाज के लोग किया लड़ते ओकरा से जब हमर बेटे हमरा लेल निभल किया ने लड़तै एहन बात किया कहै छथिन आइ हिनका केलकन काल्हि दोसर करतै परसू तेसर करतै हमरो घरमे ओ बीमारी ढुकत तऽ ई नीक लगतै से पहिले कहू पहिले तऽ एते आँय? फेंक के दैतो छलियै खाय लए आब तऽ ओहो नहि दै छै खाइयो लए नहि दै छनि के ना हुनका नीक लागै छै जे अपने दुनू प्राणी खाइ छथिन आ हिनका की कहै छै फेको कने दै छनि से कहू तऽ पहिले करो जानि कऽ तऽ एतेक दैतै आँय ई नीक लागै छै आ ई जे कहै छै चारि गो बच्चाके माय बाप आइ कुटानो पुसानो कऽ कऽ चारिटा बेटा रहितनि तऽ पोसि लैतथिन लेकिन एगो माय बाप पहाड़ भऽ जाइ छै बुझलखिन ने माता पिता लोकके गंगा समान होइ छै लोक गंगा कमला जाइए नहाय लए लेकिन घरमे गंगा कमला छै ओकर नहि लोक नसीब सेवा कऽ नीक पबै रहै छै छै ने भाग नीक रहै छै तऽ कहै छै जे एकोटा बेटा से सुख होइ छै हँ वएह छेबे नहि करे हुअ वाला के चारो टा रहै छै तैयो चारोटा से नहि होइ छै ई बात तऽ सही कहै छथिन हमरा चलते नहि नहि? लड़ू अहाँ सब किया ई देखा अन्याय नहि देखल जेतै बुझलखिन लोक कहबे करतै आ चारि गोटा बैस कऽ एहि चीजके जरूर न्याय लेतै बुझलखिन ई बुझै छथिन जे हमरा चलते लोक नहि लड़ै लेकिन लोक किया नहि लड़तै लोक किया नहि कहतै ओ कहतै अन्याय करथिन तऽ गाँव घरमे लोक चलऽ देतै लला हमरा अथी कर की बीते से हम ही बुझै छियै हमरा दिमाग के चकरा कहलो भैया हो तहूँ कुछ कहिए दे हमरा देह बुझाइ हाँ तो कहिए ला लियो टोके लियो आय हो कोन काम छलै अरे काम नहीं है मगर कहे ला लियो माय के तू केला मारैत रहे छो दुनू प्राणी मिल के तोरा माय के नहीं मारे हो कोई हमरा माय के के मारते हो तीन तीन गो तोरा भौजाई हो हाँ त भौजाई, तोरा हाँ की त। करे हो घर में से ई कही कि लोग नहीं बुझे हो कहला हमरा से अंदाजा- छुपल नहीं हो बुझली ने कैला ज्यादा गोली मारे छ अंजादे गोली मार हमर भौजाई तऽ सब हम एते- दुनिया माय के कुछो करिए ई तऽ प्रेम से नहीं पूछले हन कि हो की भेल जे एना माय के तू करे छ पूछली कि की करे हमर माय हमरा की करतो माय कथी करते हो कथी और तू कर- दुनू प्राणी जे बौआ रोज रे, के रोज अभी ओकरा कुमार मारे बार छौ, छै खाए ला नहीं दै छौ बियाह शादी नहीं भेल हन तैं बुझै छै जब बियाह भऽ जेतो ना तब पता चलतै कि घर वाली आ माय में की फर्क होई बुझली हाँ त बियाह होते ना तैयो समझ लेबे कि अपन नहीं माय समझ बाप के नहीं मारे वाला छियै पीटे वाला छियै तऽ हम दुनिया मारै छियै पीटै छियै अभी तऽ मारबे केलियै बुझली आ बस चलते ने ओकरा साफे खतमो कऽ देबै बुझली ने डूब के मर जाना डूब तोरा के जैसन मर बेटा जाना। डूब के मर जाए के चाही हमरा चलन हँ पट्टी पढ़ाबे की कैले मारे छक रे। जब हमार सुचैन से रहै छियै ने, खाइ पियै छियै, आ जबकि ओकरा खाइ पियै लए दै छियै, आ तोरा से अगर मिललो तऽ हमरा बेटा नहि देखै है, पुतोहु मारे है। बता तऽ, ककरा नहि खराब लगतै? नहीं, वो झूठ हैं? बोले, झूठ बोले हो। बजबे करे है झूठ। झूठ बोले। रे, ओकरा केतबो खिया दी, चारि चारि गो पाँच पाँच गो रोटी खाए है, कोई पूछे है तऽ एके गो रोटी देलक। बता तऽ। ओ तू देबे नहीं करे छु त कहां से वो बोलतो? ए, तू देखे गेले छल रे? नहि दै छियै। नहीं तो वो साहेब पूरा गांव में बोले है। तऽ तें ने कहै छियौ, ओ जे कहै से गौआ बुझै है, लेकिन हम दुनू प्राणी मुँह फाड़ि लै छियै लोकके बीचमे, लेकिन हमर बाते नहि कोइ बुझे। अपने नीक हैं? नीक चीज खा छु, माई के द छु सुखल रोटी। खायब नहि? नीमक रोटी। खायब नहि? हैं? हैं? तऽ तू बड़ खराब लगैत रहलो जेना हमरा मायके। तऽ तू हमर पियाइ पियाइ हाँ, तऽ हमर माय रहते तऽ लइए जैतियै। लइए जैतियै ने। है। नीक नहि रे, जे घर में बने ना से ओकरो दै छियै, हमहूँ आर खाइ छियै। कोई बता दिया तऽ हम खीर पुआ खेने होइए आ ओकरा रोटी देने होइए। अगर तू हैं? दुख नहीं देते तो पूरा गांव में ऐसा ही प्रचार करते हो, कोई अपन बेटा के अच्छा खिलाफ नहीं हो। नहीं, आप तो आर धोलैया लगते बुढ़िया। धोलैया, बुझली हाँ, ना? तऽ पंचायतो जते हमरा बैठो, लोग टोके पूरा ना, गाँव कहती देखी तोरा। बुढ़िया के आप की करै छी, हम और हाथ दशा देखो ना बिगाड़। केना छोड़ दे है गांव वाला तोरा। सब काज भऽ गेलै, निपटा लेबै। हम मिलाने गाममे देखलहुँ, कतऽ जाइ छथिन, कथी अरे बाजै की छथिन? कहू, गेल छलियै ओकरा कलुआ घर पर। अच्छा। हमरा तऽ मने बुझा पड़ै कि पागल है, घसै घुसि गेल। दुनू पागल छै कि एकरा सबके रांची में लऽ जाकऽ भर्ती करा देथुन गो, बुझलखिन? हाँ। हमहूँ गेल छलियै। अहूँ गेल छलियै? कलुआ, हम कलुआ से भेंट केलियै हन। जाइ छलियै ने तऽ भेंट भेलै हन खेत पर। बकरी वाली सब बहुते हैरान करै छै खेत पर, देखै छथिन? ताहि खातिर ई कलुआ की कहै छै, हमर माय छी, हमरा जेना मन फुरत तेना करबै। आ अखन बुढ़िया कानै छलै गाछीमे से, कहै छलै कनिया गाछीमे बैसल। कल्पना पड़तै उ पड़तै नहि? माय एते बाप कठिन पड़ि से जाइ। माय पोसलकै हैं? पाललकै, से कहू। हम जे गेलियै अंगना से जे कलुआ के बहू हमरा मारे ला दौड़ल, जे समझाबै हिनका ला तऽ मारै ला मारे ला दौड़ल, पीढ़िया ना? लऽ के हमके देखत तोरो काल्हि बेटा पुतहु होतौ, तोरो जे काल्हि एना दशा के केहन मन होतौ? उ तब तऽ आँखि नैहरमे लोर आ पोछबा केना के, तब केहन मन सुनत लगतौ? ना, नैहर में उ ओतबे देखने है जे माय बाप के एनाहिते दशा करै छै, आ इज्जत लोक जाइ है तऽ लोक के इज्जत नहि करै छै, मारि पीट मारि करै छै लोक संगे, ओकर तैं उ ओना बापो करै है। बापो माय है बदमाश ओहि लड़की के। बुझलखिन। तब एनाहिते ओकरो होइ है घर में डेली गुहा गिंजी होइ है। आब केना कऽ लेलकै ओकरा से बियाह ओकर माय, कथी सोचि के से नहि पता। एना नहि हेतनि। आँय? बुझलखिन? गाममे देखथुन काका, ई सब तऽ की कहै छै, जाइ छै चौक चौराहा पंचैती दुनिया जहान सबटा करै छथिन। हँ, दू चारि गोटाके कहथुन जे देखियौ हमरा टोलामे एहन एहन बात होइ छै, एहिसँ पूरा गाम बिगड़ि जेतनि, से हम बुझै पहिले पहिले छथिन? मुँह से समझा दै छै एकरा दुनू हाँ। प्राणी के, तब देखबै समझ गेलै तऽ कोन जरूरी है पछुआ कहै के। ओ नहि समझै लेकिन वाला समझै वाला छै। ओ नहि है। बुढ़िया जब हमरा एते हक बेइज्जत कऽ पुत्र भऽ देलकै, ओ घर पर हमरा मारै लए दौड़लै, तऽ दोसर के तऽ आओर दशा कऽ देतै। बुढ़िया हक पुत्र भऽ कऽ कानै छलै, हमरा सब संगे तऽ मारि कऽ लेती। आब बुझह तऽ। आँय? बताउ जे मारि कऽ लेतै। कहै छियै कते कष्ट हमरा होइए दिल पर जे देखत ओहि माय के जे 9 महीना पेट मे रखलकै आ तकरा वएह जे ने। है से एते कष्ट दै है। बाप खतम भऽ गेलै, ई इएह सब देखने छथिन ने जे केना केना कऽ पोसने पड़ि छै जेतै, पालने पड़ि छै जेतै आ की उ कथी केने छै। सुधरि जाओ छोड़ा, नहि तऽ पड़तै उ कल्पना, कहियो आइ पड़े काल्हि पड़े, पड़ि जेतै। छौड़ा नहि सुधरतै, छौड़ा बहु के छियै, कहै छै हमरा तऽ माय दिया माय ताके आँत अथी माय ताके आँतरी आ बहु ताके पोटरी। पोटरी? तऽ ओकरा पोटरिये पर उ हरान छै। जखन उ बहु थुरतै ने पकड़ि कऽ, तखन बुझतै जे केहन ओकरो मजा सजा पोटरी छै। होतै। जाउ। हाँ। की कहै छियै एकदम बुझलखिन? जाउ, गाँव मिले तऽ घर कहै के छियै। केहन संस्कार। आ सौंसे से गाड़ी बात सुनबा के और हिंदा ये कहाँ गेलै? देख छप बाप रे, ये निकल कनी बुढ़िया कहाँ हो? कहाँ आयल हन? ये आइ तऽ ओकरा बुझी हाथ गोर तोड़ि के बैठाइए दे के या ऊपरे पठा दे के। की बुझलियै? भेलै से? जिए नहि देतौ, बुझलियै? दुनू प्राणी के जिए नहि देतौ। जे जहाँ चलै छी जे हो ने से हो हमरा टोका कि एते कहीं माय बाप के मरल, कहीं माय के बाप नहि हो, एना हो ओना हो। यानी कि बुझलियै? अहाँ के बाहरो में लोक नहीं छोड़ैया। बाहर निकलबही तब ने पता चलतौ गे। ए आँय? निकलै ला कहै छी, अहाँ बाहर जाइ छियै तऽ बाहर लोक अहाँके कहैया यौ बाहु पता जे बोरा छै से सरद आबि कऽ हमरा लड़ि कऽ गेल हन अंगना से। गे जे छोरा हमरा आगे के जन्मल से हमरा उपदेश दे कि एना किया करे छक, ओना किया मारे छक, आ उ आर की जाने गेलै। जब सौंसे गाँव जगजगार बात भइए गेल तऽ अखन जब ओकरा किछु करबै तऽ फँसि जेबै दुनू प्राणी, बुझलियै? तऽ ने ओकरा मारि मारैके छै साफके, ने कुछो करैके छै, ओकरा खाली आब आब अंगना आबऽ दियौ, अंगना तऽ हौ आबऽ दियौ। कतऽ आबे दहक आबे तऽ कतऽ गेल हन? हेतै कोन अंगना में चुगली हम तऽ पहिले लागल। दूरा पर खजल, दूरा पर नहीं, एकर मतलब फेर कतौ चक्कर लगाबे गेल ओकरा होतौ, अंगना में बुझलिही? खिस्सा करैत हेतै। हैये मोहतरमा एलखिन। आरो कहाँ गेल छलियै हैं? जा जे देखल नहि पड़ल हमरा, हमरा सबके अथी सुख नहि देखल जाओ। तोड़ दियौ, तोड़ दियौ, तोड़ दियौ। बोरा के हो उ पंचायती करता गे जे हमरा कहत? उ नान गो फुचका जकरा अपने घर में इज्जत नहीं करे, ओकर भौजाई सब माय बाप के से हमरा भोर समझा टोला में बुढ़वा बुढ़िया के झगड़ा होइ छै भोर टोला में एको बुढ़वा बुढ़िया अबै छै अबै छै हमरा अंगना में खिस्सा ये पसार कैला थेथर भए जाइ छै मतलब किछो नहि कहलियै आँय? बौआ, किछो नहि ककरो नहि किछो गे बेरा ओनाहिते के हमरा उपराग दे जेना हम ककरो चोरी कऽ लेने होइए तू कहलही आँय? तऽ बगैर कहले बोरा आबि कऽ घर में हम लड़ि ककरो कऽ नहि गेलहुँ। किछो कहलियै। बगैर कहले हमरा से के रोड रास्ता लोक बोरा नहि चलऽ दै सबमे छै भेटो नहि। आँय? भेट दे तो ओनाहिते हमरा के लगे कहलियै, आ, झूठ बजा झूठ बजा झूठ दियौ, दियौ, झूठ बजी तू नीक से। नीक से आँय? तोड़ू नीक से देखल जा हो रुक अकरा एना नहीं अकरा एना नहीं होतू रे मौसा, थाकि तू गेली तू थाकि गेली तोरा थाकि नहि गेली, गाय मत। नहीं मारी पीटी बुझली बड मरल अकरा घरे में रख दी फ्री में थरिया आबै छै जे तू ओकरा थरिया न कऽ दै छी। एतबो रुपया 10 गो खरीद देबो हम तोरा ले कतऽ ई जेबै पकड़। बौआ रे भीख मांग आ एना बुझे कलुआ बेटा नहीं हुआ ककरो लग फेर चर्चा पहिले केली इधर तब पता चल कतऽ जेबही हम देखा दियौ चल जो बोरा गलिया- के चल जइहा बैठा के खियैतौ आ जे मजदूर हाँ हाँ हमरा हाँ से के आबै जे छै ओकरा जे देना हमरा आबै तोरा छै, ओकरा सपोर्ट देना। कर कहो ना जकरा जकरा कहलिए ना दुखना मां ओकरे लग जो तो जो निकल। बाप रे बाप अगर आप गएलो बुझली तो सीधे मारिया चानी फोड़ दी है मार। बुझली रे चल कोनो बहु पता पति अयतै तकरा तऽ हम जे करबै से हमही करबै।